नहि भेलै, हाल नहि पकड़लकै, गहूँम नहि जनमलै। गहूँम देखै छथिन पानि बगैर गहूँम पाकि रहल है, तऽ एखन पानि पटौलियै इनारसँ तऽ खाद मारै छियै। नहि दै है गहूँमके, शीश भेल तऽ छोट भऽ गेल, कोन रोग लागि जाइ से हमसब बुझै छियै, सब कथी डॉक्टरे बुझतै, दवाइए बेचैवला सब बुझतै। ठंडी के मौसम में तराई मधेश के मुख्य बाली के रूप में रहल गहूम। एहि साल माघ महीना में होय वाला वर्षा यानी कि हिउँदे वर्षा नहीं भेलैया, जे के कारण से गहूम में अनेक रंग के समस्या सब देखल गेल है। मुख्य बाली गहूम में देखा पड़ल असर सब, ओहिमे लागल रोग सब और एकर और उत्पादन केना के नीक जगह बढ़ा सकैया और लागल रोग सबके सेहो केना के निराकरण कर सकैया, एहि सब सम्बन्धी उनका जरिए बातचीत करब। और आइ हमरा सबके बीच में हमरा सबके यही मिथिला नगर पालिका के कृषि शाखा प्रमुख संजय कुमार महतो जी छथिन। हेलो मौसम। गहूँम खेती के लागि सबसे पहिले गहूँम के बीउ छड़े से पहिले किसान सबके ई देखऽ पड़लै कि हमरा खेतमे जे हाल कते है, मॉइस्चर जे कहै छै हाल खेतमे कते है। जब खेतमे हाल नहि हेतै तऽ अगर जे बीउ यहाँ कतबो अथी करबै नहि जनमतै, नहि उमरतै। कते ठिमन गहूँम जनमि कऽ भी अभी तक देख रहल छी कि गहूँम सब पियर पियर भऽ गेलै, ओ केला भऽ जाए? तऽ गहूँम बीउ यहाँ छड़लै, बीउ छड़लाके बादमे 21 से 25 दिनके बाद, मानि लिअ कि 21 से 22 दिनमे पहिला सिंचाई करैके टाइममे यहाँ की करऽ पड़लै कि खेतमे पानी बहुत कम लागऽ पड़लै। खेत यहाँके की पड़लै कि पानि गेलै खेतमे के पानी की हेतै तुरन्त सूखि जाए। जखन तक जे खेतमे यहाँके गहूँम है, अगर जे 1 से 2 दिन जखन तक खेतमे अगर जे पानी लागि गेलै तऽ ई गहूँम यहाँके ऑटोमेटिक पियर भऽ जेतै। गहूँम सबमे केहन केहन रोग सब लागि सकैया? अपना के कि जे जाति सब है, नेपाल सरकार अनुसंधान केंद्र से जे सिफारिश भेल जाति सब है, ओहि जातिमे यहाँके खासे रोगके प्रकोप नहि। गहूँम के जाति सबमे जे है ने नेपाल सरकार जे सिफारिश केने छै अपना के जातिमे, जेना विजयी भेलै, गौतम भेलै, आदित्य भेलै, बीएल भेलै, एनएल 971 भेलै, ई जाति सब है कि तऽ अपना के क्षेत्रके लागि ई नेपाल सरकार एकर सिफारिश केने छै। ई जाति सबमे यहाँके लगावल जा सकै है तऽ बढ़िआँ उत्पादन दै है। असिना के टाइममे चैत बैसाख में जे बेसी असिना होरी बतास जे अबै है तऽ बाली गहूँम यहाँके पाकल रहल। आ के बादमे की भेल कि मौसमके सम्बन्धी जानकारी किसानके नहि भेलाके कारण की कि किसान सब की केलक कि 2-4 दिन ढिलो काटऽ सकैत रहै है। एहन ढिलो काटलाके बादमे यहाँके की भेल कि ओहि बीचमे अगर जे यहाँके असिना या अपन जे अपना आरके कहै छै पत्थल जे गिरे है तेहन सब गिरबै तऽ यहाँके पाकल बाली यहाँके घरमे भितियबैके टाइममे अगर जे ई क्षति कऽ दे। अगर जे मौसम सम्बन्धी जानकारी कोनो स्टेशन सब एहन हेतै तऽ किसान सब की हेतै कि दोसर कोनो काम छोड़िकऽ अगर जे बाली पाकल एकर तैयारी बाली है तऽ ई की करतै कि दोसर काम छोड़िकऽ पहिले अपन जे पाकल बाली है से अपन काटिकऽ ई एकर दाना भितरी आबऽ सकै है। अगर चलू बहुत बहुत धन्यवाद अपनेके। ल धन्यवाद। मौसम जानकारी लेबऽ के बानी सँ रक्षा हेतै छोट सावधानी सँ।